चौरा हमर कत्ता बौआइत रहै छै, देखी त ई लत्ती फट्टी तोरी भला में ई छौरा के कहै छै 10 टका के राम झुनिया बियाह आनि के रोपै ले सेहो न होइ छै। आइ छोड़बा के हीरो पनिये में सबटा पार रहै छै। आइ रे तेरी के छौरा गेलै कतऽ आबऽ दै जाइ। मर रे कोना गेल छी रे मनमोहना? अरे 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 तेरी के तू कतऽ गेल रे? 10 टका के राम झुनियो बियाह आनि के रोपबी तऽ हेतै ना। प्रणेश करल गेल रही जॉन करेला। अरे तेरी के 2 कट्ठा खेत खातिर तू जन करबी रे? तो असगरे एते कमाल गो। अरे तेरी के अरे फैशन वाला जे कन्या कर देना चाहू नहीं जे तो खेत में धान कमबै ला। गेली दहेज ने तो फैशन वाली ने तोरा के भेटतै, राशन वाली भेटतौ। अरे तेरी के कन्या के तू देखी भनसा भेल कि ना, जल्दी जो धान कमबै ला तो नखनी हम खेली गो। गेलियै कतऽ जाके देखी ना कन्या के भनसा भेल कि नहीं भेल। भनसा नहीं केलको गो। अरे तेरी के हम तो देखे नहीं छी, बारे कमा दै छौ, जल्दी जो ने देखी नहीं रे। देखै छी रुक त। रो तोरी भनसो भात नहीं भेल। कोना गेलियै ये? ये एना कथि ला धत कत आबै छी ये? रो तोरी में ई कोन तू वेशभूषा लगाना छी? कोन वेशभूषा छै? देखै नै छी कोन वेशभूषा छै से? रो त ई जीन्स भेल की लगेने साड़ी ताड़ी खोल देली कथि ला? मेला जा छियै, मेला नै जेबै? तो मेला जेबी त एना चेंज लगा के जेबी मेला? तब कथि साड़ी लगा के जेबै यार? मेला जेबी? हां ये। आ त धान कमबै जे बाप कले से कहै छै के त कमबै ला? धान मेला के बाद कमाब न। तो तोरी मेला के बाद मेला के बाद धान कमबै कमबै वाला रहता है? तो नहीं रहै छै कमबै वाला। या अनाज जब बढ़ै छै तो त मेला देखै ले जेबै, कते दिन के बाद 1 साल के बाद मेला आबै छै। तोरा जे कहै छै धान कमबै कमले से पुरे मेला के जेतौ? धान कमेबै हम यार। धान नहीं कमेबै तो बाप पैसा देतौ मेला जाला? अहाँ देबै कि बाप कथि देतै पैसा? अरे तेरी के अरे पहिने मेले छै रे, ई धान कमबै ला त छबे के छै मेला जाइ छै रे। बुढ़वा ओहिना बाज, बुढ़वा पागल भए गेलै। बाबू गो बाबू। अरे तेरी में की भेल बाहर? भई हमरे कन्या छ। अरे तेरी के ई कन्या कोन ड्रेस लगेने छै रे? हम कहू ने की कहब एकरा, कहियो ना। अहाँ कहियो ना, कहलू ना कहला। अरे तेरी के देखो ई समाज में नहीं रह देतै दुनू टा। अरे बाप ए बाबा हमरा कुछो नहीं करलियो गो। अरे तेरी के तई कन्या की पिन्ना छै रे? कहलियो तो दहेज काटी करी बिना तो बाली करेला। अरे तोरी करो अरे केना बजै छै? ये नटुआ में के भए गेल छै? नटुआ जकाँ लागै छै यार। मेला देखै ले जाइ छै लोक कथि ओहिना जाइ? अहाँ सब नहीं जाब मेला तेला। कथि ला नहीं जेबै यार? लोग की कह देबो बाबू देखी गो केना करना छै गो। या आइकाल्हि ना अथि नया जमाना रे नै बुझै छियै, आइकाल्हि के साड़ी पिन्है छै? 7 बजे देखै छी कुला में धुइया धुकुर उठै छै, भनसा नहीं करलियै अखन तक। भनसा नहीं करबै, मेला छै भनसा करबै। अरे तेरी के कन्या मेला त तू जबे न करबै है। ई कोन ड्रेस लगेने छै? समाज में की कहतै जे फल्ला के पुतौ तोरा जकाँ धोती कुर्ता लगेतै? पहिने के जमाना के छै से। बाबू से मुंह लगाबै छी? त कथि नहीं लगेतै, मुंह मुंह लगाबै छै। ओ कहै छै हमरा एहन ड्रेस कथि लगेने छियै? अरे बाबू जब कहै नहीं छी रे। सुनै नहीं छी गो, अंधुने कहै छी तबो न मानै छै। अरे ई समाज में ई मेला में ई ड्रेस पिन के नहीं चोपा। अरे लोगबा एकरा के ये अब ई खोल लिया ना नहीं जाब हम हाथ रह ई खोल लिया। हमरा समझ में त अहाँके पोज बढ़ जायत से बुझै छियै? पोज बढ़ जेतै? हां पोज बढ़ जायत। बुढ़वा कहलक जे नाम ऊंच ऊंच भए जायत। ओ बाबू गो बाबू की क्या कलर देली गो? अरे चरवा तो ही तक कहना री रे, हमरा हिप्पी वाली कन्या चाहिए त ले न हिप्पी वाली कन्या रे तू रे। हिप्पी वाली मई कत ट्रक वाली चल रही हो नहीं की की लगबै छै? कनि ट्रक वाली कहै छियै। ये जना कनि कपड़ा लगबै छै? जेहन लगेने छै तेहने लगेबै ना। ये आज ये लियो त सब नेरा से ये ली यहाँ लगे न रे। हां यहाँ लगे न रे। हे तोरा कन्या बियाह के या न रे साड़ी लगा के ई कथी छै, जींस पैंट कथी छै? ई समाज में नहीं चलै छै। त से बुझलियै ई शहर बाजार नहीं छियै। अखनी खोल के तू साड़ी जल्दी पहिना या धान कमबै ले चल जल्दी चल धान कमबै चल जा ना जा जल्दी चला रे हम जाय के तोरा दुनु परानी तो तोही आबी जा चौने सकबै कन्या तोरा दुनु परानी से नहीं सकबो हम जाय जा ना चल जात रह ये तेना करबे बाबू की कहै छै भनसो बात नहीं करै छै ना भरि ना लटकल छै फैशन नहीं करे म फैशन के जुगे छै त नहीं करबे फैशन खेबै कथी आ कमाउ न त हम खेबै धान कमेबी त नहीं खेबी धान नहीं कमेबै हम ई हाथ में ना ना भए जात बुझलिए कारी कारी भए जात नहीं कमाब धान कारी उ गोर छ त की है छै ओइमा गोर छ त नीक लागै छै तै दुआरे कारी है छै त नहीं नीक लागै छै हे भगवान देखी बापो भाई गेले ओइमा अयो बुझू गो चलू धान कमे नहीं जाब ये हम धान कमे ल जो मेला देखे ला त कहो नहीं जब तक से को हमरा से घरे चल जाब बक्सा के ताला तोड़ के पैसा ले लब से चुप ना बाप खन तो ओए खातिर लड़ाई करते की की बाई चाहे बक्सा पेटी बचपन त अरे तरीका अरे कोन बक्सा कहै छी भाई कोन बक्सा खोल भैया ई कहै छै बक्सा कोन बक्सा खोलबे एकर बाबू देने रहौ बक्सा हैं बोलो बाबू नै देने रहौ पैसा देने रहे से राखने छौ बक्सा में से लेबै आइए ने पैसा पैसा तोहर बाप दै जमाना से आइन हैं कमबै कमबै के त गत कपार के गिर गेलै हमर काहे कोटा केस उड़ल छै बोला सब झूठे बाजत रहै छै हर समय चुपचाप सब भेला कि नहि भेला भूख लागि गेलै खुद खुद जे हमरा जल्दी लाबक खाइला हे भगवान जेहने ई बुढ़बा छै तेहने ई हमर बुढ़बा केहन छै बुढ़बा केहन छै कनी ए बाप छोड़ छोड़ दे बुढ़बा बुढ़बा के दिया केना केना करिया केना कर दिया ड्रेस हम देना करत न ए ना बूढ़ भए के बना मेरा हमरा भूख बड़ी जोर लागि गेल चलो बा भनसा भेल भनसा भेल कि ना नहीं भेल छै या भनसा आप कखन करबै त बूढ़ सूढ़ जे खेते ने देखे ना जीते मेला देखल कल नन जल के ना गेली से कहू त मेला होना जेबै साड़ी लगाबू चल धान के बैग में तब न जेबै अरे ला जल्दी भूख लग गेल रे ए रुक ना भए गेलै ए मेला भनसा कि नै भेला ए रुक ना हमरा निकाल की कहत लोग एना करब त एना करत न यार जाओ हम महीना रहबै किया न रहबै ना सही ने ड्रेस में रहबै आप सुधले भनसा करके के खिया खा लिया त अपन भनसा करू खाओ दुनु बाप बेटा मिल के जाइ छियै सुनू ना ये सुनाबिए अरे पानी के भनसा नै बलते रे एगो बाप हमरा बड़ भूख लागल छौ जल्दी भनसा कर कन्या के जल्दी अरे कह कन्या एहन छै कि आउ छै देखी त गांव समाज में देख गया त कहलियो कने पढ़ल लिखल हमरा गामे घर में क्या दिए कतो चलि गेली बिलान चलाबै ल आप देखी ना तेज नहीं दिले ना अरे जरी के तू कहली हमरा हिप्पी बाली चाही त तोरा त हम हिप्पी बाली के गाय हिप्पी बाली देली को त कहली न भनसा नहीं करे वाली चाहिए से कहन रखियो अरे जरी के त उ नहीं करता त सरबत तू कर भनसा सब उठ उठ हम नहीं कराबो हम अकेला करबे रुक लागो अखनी हमरा भूख जब पेट में बगा लगाइए जल्दी कर न रे आ देज ने लदी दादा ने एंजल गो ओकर बाप के बोला ना भनसा नहीं करता है करता भनसा छोड़ कन्या के कन्या के ना छोड़ दो जिंदगी भर बियाह करत रहबो गो अरे जरी के तोरा से नीक आइन देबो फिर के भर एकरा नीक कतो न भेटतो आगू भनसा कर न देखी त दस बदल जाइ छै अरे गरी के बाल तोरा कहना रहिए ना हिप्पी वाली कन्या नहीं करबे त तू कहली हिप्पी वाली कन्या तो हम जान गेलिए एहन भए जेतै छोटका बौआ के जे बियाह करबै बौआ मरबो की जीबो तू जब बियाह करिए न बरे त की कहै छै कन्या करी गरीब घर से हां बुझली कि नहीं गरीब घर में कन्या करबो ग हां दहेज नहीं लेबो अरे तरीका दहेज की है जे दहेज ले के त त के भनसो न करै छौ हां ओसे त नहीं कर छौ हफ्ता में 2 दिना भूखले रहे छै 2 दिना खाइ छै 4 दिना भूखले रहे छै तब का अब तोरा कहत के न गो बाबू हमरा कन्या नीक छै त कहनु दहेज नीक छै से कहनु रे तोरा म अरे तरीका कली हिप्पी वाली चाही त तोरा हम हिप्पी वाली आइन गेल न हिप्पी वाली आ भूखले रहे छै नीक लागै छौ न ग केना करबी अब जल्दी कह न त ले हम जाइ छौ चूड़ा मुड़ी लाबै दुकान पर त खेबे दुनु बाबू अरे तरीका पूरे मुड़ी घे के भरि दिन रहबै जाओ जाओ जाइ छै हम दोसर बियाह कर लेबो हेतन ग अरे तरीका तोरा जे मन हेतौ से कर हम जाइ तो कर कन्या साबे मन भए गेल दोसर बियाह करबै यार करबै नै एने ड्रेस लेबै त तोर बियाह नै करब भनसो नै करब त बियाह करब पता नै दोसर देखै छै लाठी लग केना केना करबै एना कहबै त लाठी लाग नै करतौ हुराटतो तोरा या हम नै करबै सुनू ना हम नै करबै हम आदर्श भनसो कर दाव भनसा करबे हां सब दिन करबै भनसा सब दिन कर दाव यहाँ ड्रेस साड़ी पिनल जाइ छै आप साड़ी पिनल बाबू को कहे साड़ी पहनते हैं भनसो कर तीन हाथ पकते ना इस समाज में नहीं चलते जाओ जाओ अखन चेंज कर जाओ जाति नहीं कर फेर दोसर बियाह नहीं करबे जाओ ना पहिले तो हमर क्रिया खा के करबे नहीं करबे जाओ ना क्रिया खा को तो हम मानो नहीं आ फेर एहन सुंदर भेट खाई ना क्रिया खाई ना कहना है ना एगो बाबू के नहीं क्रिया खेबै एगो फेर भेटते हन गो एना कर के तू दोसर करबे न करबे त कथि रे दोसर क्रिया अहाँ सब कैसे नहीं करबे जाओ करबे ना नहीं करबे जाओ करबे तब बुझबे फेर ओना करबे त फेरो करब क्रिया के लिए ये बाबू को बाबू अरे कर के फोन मेरे चल दुनू बाबू नहा सोना के आबे खेबे हां चल चल बात बा इले भारी संग उठे छी केना केना कर अरे कर के त एना चल चल। नमस्कार, हम जेपी यादव भीम। ई कार्यक्रम एउटा जनचेतना कार्यक्रम छी। नमस्कार, हम ममता मंडल। ई मैथिली में ई गरीब धनी के तो बात होबे करे छै। ई दहेज लेनाइ और देनाइ बहुत बड़का पाप छै, तै ला दहेज हटाओ बेटी बचाओ। जी नमस्कार, हमर नाम शिव कुमार यादव भेल और ई कार्यक्रम अहाँ सबके नीक लागल हैत। जे बहु पुतोहु जे देख रहल छियै ई अपन सांस्कृतिक मिथिला समाज के पहिरन क्षेत्र का पहिरन और वेशभूषा लगाओ और मिथिला युग का बचाओ।